बुलेट मेरी जान। स्टैंडर्ड के न्यू मॉडल ही एलैया जे आइए लॉन्च भेलै। साउंडो में चेंजिंग छै, वाइब्रेशन आब नहि छै, वाइब्रेशन पूरा जीरो भऽ गेलै। 2,66,000 चलि गेलैया, 2,10 में हम लेने रहियै। आब हम एकर कनि टेस्ट ड्राइव देखै छियै, घुमबै छियै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम आबि गेल छी रॉयल इनफील्ड के शोरूम में, कियाकि स्टैंडर्ड 350 आइ लॉन्च भेलैया। तऽ कहलियै पहिल व्लॉग किया नहि कयल जाय। रॉयल इनफील्ड किया एलहुँ हेँ से बताउ, कियाकि आइ 350 स्टैंडर्ड लॉन्च भेलैया अखने किछु देर पहिले। आगाँ देखै छियै एते रैम्प पर लागल रहै, हम कनि लेट भऽ गेलहुँ ताहि दुआरे। आइ रॉयल इनफील्ड मधुबनी में छी हमसब अखन। और एकटा हैया लागल अइ जकर टेस्ट ड्राइव सेहो भेटत, और दूटा अंदर में छै ओहो देखबै छी अहाँ सबके। न्यू मॉडल इएह छै स्टैंडर्ड के, स्टैंडर्ड के न्यू मॉडल ही एलैया जे आइए लॉन्च भेलै। क्या तारीख है? 3 अगस्त 2023 आइए लॉन्च भेलैया। देख सकै छियै तैं डीपर तीपर लागल है। एहिमे चेंजेस इएह छै जे ई मीटर जे छलैया हमर वाला देखने हेबै ओ पुराना वाला छलै, ओहिमे डिजिटल नहि छलैया ई चीज। और एक आधटा चेंजेस छै, मोबाइल चार्जिंग के दऽ देलकैया, मोबाइल चार्ज कऽ सकै छी। सेल्फ में चेंजेस छै, कथी छै ओ मोबाइल चार्ज के, देखियौ जैक एतऽ देखायत जे मोबाइल चार्ज कऽ सकै छी मोटरसाइकिले पर। हमरा सब एहन व्लॉगर सबके फायदा हेतै। और एकटा डिस्क पाछू नहि अबै छलै पहिले स्टैंडर्ड में, खाली आगू रहै छलै। डिस्क चेंज भऽ गेलै और लुक ओवरऑल क्लासिक जेना भऽ गेल छै ऑलमोस्ट। और हाँ देखियौ या फ्रंट लाइट सेहो भैया बता रहल छथि, ओकरो में चेंजेस छै। बुलेट मेरी जान फ्रंट लाइट में चेंजेस छै, बेसी इजोत हेतै यौ। स्टार्ट करियौ दोस्तों। हाँ लाइट बेसी छै, साउंडो में चेंजिंग छै। साउंड करू ने, एक्सीलेटर करू ने। साउंडो में चेंजिंग छै, वाइब्रेशन आब नहि छै, वाइब्रेशन पूरा जीरो भऽ गेलै। कस्टमर के डिमांड छलैया जे वाइब्रेशन जीरो हेबाक चाही। और एकर 3टा कलर आयल छै, एकटा हैया है, एकटा ई बगल वाला छै, और बाहर में जे छै ओकरा हम टेस्ट ड्राइव करबै तऽ ओहो देखा देब। ई छै अहाँके सेकंड कलर। और ई पूरा स्टैंडर्ड के ओल्ड वर्जन जे रहै ओ सेम कलर छै। ई छै ब्लैक, एकर की नाम छै? स्टैंडर्ड ब्लैक। स्टैंडर्ड ब्लैक, ई ब्लैक गोल्ड सबसे हाई मॉडल ई छै। ई कतौ 2,66 भऽ गेलैया, 2,66,000 चलि गेलैया, 2,10 में हम लेने रहियै। सारा फीचर छै एकरा अंदर, इंजन देख सकै पूरा पैक। और एक दूटा चीज भेलै, टायर पहिले पातर छलैया, आब टायर मोट भऽ गेलैया। बैक लाइट में चेंजेस छै, तऽ बहुत सारा चेंजेस छै, ओते हम अहाँके बता नहि पायब सबटा। लेकिन आइए आयल छलहुँ हेँ लै लए, चाचा श्री देबे नहि कला, की कऽ सकै छी। कए दिन नहि देबै चाचा? कते दिन लगा देबै? हम तऽ करबे करबै जे काज करै छी। 1 महीना रुकऽ पड़तै, उम्मीद छै आब जखन ओपन हेतै तैयो 1 महीना में दऽ देबै ने। बुक कऽ देबै, बुक कऽ देने छियै ओनाकि। हाँ यार हमर छोट भाइयारीके ई पसन्द छलनि हेँ हुनकर, ताहि दुआरे ई बुक करै लए आयल रही। बुक भऽ गेलै लेकिन अखन देबे नहि कर, कियाकि कंपनीके तरफसँ अथी नहि छै। स्टील देखलियै तऽ ई अखन अहाँके लागल अइ रैम्प पर। ओ कतऽ गेलै टेस्ट ड्राइव वाला? हमरो सबके चलबायब ने। हाँ ई अहाँके थर्ड कलर छै, ओकर थर्ड कलर जे बतल स्टैंडर्ड मरून छै, ई थर्ड कलर छै। इएह टेस्ट ड्राइव में निकलल छै, एकरे चला कऽ देखबै। हाँ चला ने, बैसा ने, एकरे चला कऽ देखबै। अबै कालमे हम चला कऽ देख लेबै, बेसी दूर नहि छै, फ्री के पेट्रोल छै तऽ उधिया नहि दैके छै। आब हम एकर कनि टेस्ट ड्राइव देखै छियै, घुमबै छियै, साउंड सुनि सकै छियै एकर। नवका बुलेट के साउंड है स्टैंडर्ड 350 के। इनके लैके रहन सर के नहि देलक आइ, केहन मोन भेल? मोन तऽ उदासे है, दुखी है, लेकिन पहिल हेतै तऽ अहीँके छै विश्वास है ने। एते एजेंसी के पहिल बुलेट हमरे नाम पर निकल, ई वाला मॉडल एते संपर्क आ संबंध हमर अछि एहिठाम जे अहूँके दिक्कत नहि हेबाक चाही। और अहूँ ओहो कहै छलै जे के छै चंदन ठाकुर जे हमरा एहन एहन जगहसँ फोन आबि रहल अइ। हमरा कहलक एखन जे प्रणव भैया गुंजाइश तऽ पहिल कहबे कला है, गछला है तऽ पहिल गाड़ी हमरे सबके देता। खैर कोनो बात नहि चंदन बाबू, पहिले है बधाई। बाकी जे जरै छथि हुनका धधरा छोड़तनि, और जे हमरा सबके पेट्रोल के प्रबंध, पेट्रोल के प्रबंध जे जरू धधरा। और कियाकि बहुत आदमी छथिन जे अहाँके तरक्की उन्नति से जरता। बाकी ओहि पर ध्यान नहि दैके छै, अपन काज करैत रहैके छै, आगू बढ़ैत रहैके छै। तऽ बुलेट स्टैंडर्ड 350 के पहिल ब्लॉग, हमरा बुझाइ मोटरसाइकिलो के पहिल ब्लॉग मैथिलीमे है। एकरा तऽ शेयर करिए दियौ जिनका सबके बुलेटसँ प्यार है। आ बुलेट एहन मोटरसाइकिल छै जे मिडिल क्लास आदमीके ड्रीम बाइक होइ छै। ऑनेस्ट से बात छै, ड्रीम बाइक हमरो ड्रीम बाइक रहै, अहूँके ड्रीम बाइक है, तऽ जे मिडिल क्लासके छै, जिनकर बाबुए ऑडी मर्सिडीज कीन देने छथि हुनकर बात नहि करब। तऽ हमर अपन कमाइके हमरा हिसाबसँ ड्रीम बाइक होइ छै मिडिल क्लास लए, इनको लए हेतै ने, बहुत गोटा लए हेतै, लड़का लड़की सबके पसन्द होइ छै बुलेट, कियाकि बुलेट बुलेटे आदमी चढ़ै छै। तऽ बस वीडियोके शेयर कऽ दियौ और फिर भेटब अगिला वीडियोमे।